आई है ककर घर जाइ छ दोसर के घर जो तो मार पीट के बिल गया तो। अम्मा जी, यही घर बा। ये घर है? हाँ, चली ना। निक से देखलो कि ना? हाँ, नीके से देखले वाली हूँ। ठीक है, चल। अल्लाह करे। अब बम रे बम। स्वामी, हमार स्वामी। स्वामी, ए जी, सुनत बानी? कौन है? हम दोनों गलत घर में आई। तोरा समझ पता ना से तू ही देखलो ना। यही घर। ना ना, तू देखो, हम नहीं, हम वही जो हमरा डर होइला, मार खैया तू। स्वामी। रे बम बम छ रे। My. हाँ? बम बम छ रे। कौन है दूसरा को डिस्टर्ब करने? बम बम यहाँ न रहे छी, कोनो दोसर आदमी के घर है। रे बम बम, बम बम। हम ना छी my गए। ए, हम नहीं चुमा गए। हम जान गए बानी। नहीं छा यहाँ नहीं छा हैं, कथी बुझाई हो घर? तू नहीं देखबा, रास्ता से भाग जब हम नहीं आब सकबै हैं। तू भागले कैले से बता, तू भागले कैले? तू सब कम चलाक छे, भागली तैयो तो पकड़ते पकड़ते चले अइले घरे। तो बंगलिनिया छै हमर संग में, बुझले कि ने? वो अपन जादू से तू कत कोनो कोना में रहे ना, तू देख ले। काम में न जादू लगाबे, खोजा खोजी में जादू रहिए लगाबी थी। हाँ, तो तपाईहरु यहाँ के घर ना आउनु भएको छ, जानु नि यहाँबाट। ए, हम सब जिया केना दै छु देखि, भगा के देखा त कनी। हम तो एते रहबे। चैन से न रह देबे हमरा तू सब कहीं, जहां जहां जब तहां तहां पीछा लेके चले आबे छे। ए बंगालिया, यहाँबाट जान्छ कि जाँदैनौ कि फेरि म केही बनाइदेऊ? हम काहे जाई? तोरा में हिम्मत बा तो बना के देखावा कुछ। एकछिन बुढा, म यसलाई बनाइदिइरहेको छु। रुकनुस न, रुकनुस गे माय, ये चल न जो न तई कदू न कदू बना दे तू तोरा सबके। ए। कथू न कथू बना दे। डर नहीं लगे हमरा। जो 10 दिन के अंदर में घरे रहबू हाजिर माय, बुझली? जे कहबे से कर। 10 दिन। जरूरी नहीं है सब 10 दिन खाली घर जाइ छी कहाँ दूँ। रो के मानू माना रो बिना हम एक दिन ना रह सकता नहीं, 10 दिन बहुत हो गई। तो हम कहै छी अपन घर है कि हमरा दोस्त के घर है? नहीं तो तू ये नहीं कैला, अपने घर में कैला नहीं रहली, ई जे जे कह से से करबे तू हैं। एकरा घुमाबे न लाइल नहीं देख, करिया हो गेलै अपना यहाँ। हमर बंगलिया के घूमे के शौक नहीं हैं। ए चंद्रमुखी, हमें तुम्ही को बंगाल ले जाबो, तुम्ही टेंशन न करो। हामी ना जाबो। पक त, यसपालि तँलाई बनाउँदिनँ, उडाइदिन्छु म तँलाई पनि। काली कुलोठी बुढी, तँलाई पनि उडाइदिन्छु अब म। दे तो ये हमरा हो। छोड़ दिए माजी, उड़ाई दे, देखा तनी कहाँ ए उड़ाबो। छोड़ो छोड़ो, ये सब नहीं करो। म गरिरहेको छु, एकछिन पक्नु त। अरे रुको रुको, का माइयों के मिला देलिए मेरी के। म त के गर्ने, यहाँबाट गइरहेको थिएन। माई के वापस ला जल्दी, ना तो गर्दन उड़ा दे तो और अभी। बेटा, तू हाँ? टेंशन नहीं ले, हम चले एली। केना बुझाय बेटा हैं? केना चले ली माई गे? के केना तोहर पहनिया टा में जादू हां, बंगलिनिया में नहीं। तू ने तो सीख ले की। हम कैलो सीखू, हमर बंगलिनिया को तो काफी है। तो क्या का लगल पहनिया कि पहले नहीं हम कमजोर बानी, बस जाने तो हमके बस जादू आवता। हमको मालूम है चंद्रमुखी कि हमारा बंगाल वाली फेल नहीं हो सकता। हाँ। टेंशन क्यों करता है तुम? इधर बहुत ज्यादा रूम है, सामान मैं ले लेगा ऐसे, चलो। अगर हम अभी चाहिए ना तो तुके कबूतर बना के बंगाल अरे ले जाए। नहीं, क्यों गुस्सा हो रही हो? तुम गुस्सा नहीं करो, गुस्सा नहीं करो बाबा। आओ my, आ। आमा, हिँड्नु अब घर। के हिँड्ने आँय? कतऽ जाउ हम? बेसी हमरा हमर पुतहु नहि छथि, बुझली ने? हमर बंगलिनिया छै, दनिया हिँड्ने छै, हमरो पर जादू चला देने रहे। अब म के गर्ने? मेरो जादु यो बङ्गालियामाथि पनि काम गरेन, बुढा पनि त्यसकै कुरो मान्नुभयो, यो आमा पनि भ्यालु नै गर्दैन। के चाहिँ केही अरू सोच्दैछु म। अब त्यो गइसक्यो आमालाई र बङ्गालिया लिएर घुम्नको लागि। ठिकै छ, आउन देऊ त, म उसलाई हेराइदिन्छु। जुन दिनदेखि त्यसको आमा र बङ्गाली आयो, त्यो दिनदेखि मलाई त भ्यालु नै गरिरहेको छैन। के भयो? कहाँ जानुभएको थियो? म कैलाश पर्वतमा जाने बाटोमा सोचिरहेको। कहाँ गएको थिएँ तिमीलाई थाहा छैन? म बङ्गलिया र आमालाई घुमाउन गएको थिएँ आ तिनीहरू के के सपिङ गरिरहेछ, मलाई बोरिङ लाग्यो त म छोडेर भागिहालेँ। ए, बोरिङ लाग्यो? हिँड्नु मेरोसँग दार्जिलिङ, हामी अब त्यहीँ बस्ने। ए, म जाँदैन दार्जिलिङ, म जाँदैन दार्जिलिङ। हिँड्नु न। त अब म के भनिरहेको छु कि फेरि रिटर्न गाउँमा जाने, दोस्तको घरमा कति दिनसम्म बस्ने? आ हिलेर मिलेर दुवैजना, बङ्गाली आ तिमी, हिलेर मिलेर बस्ने, आमालाई सेवा गर्ने, ठिक छ? म के भन्ने छु तपाईँलाई नि, मेरोसँग अब दार्जिलिङ जानु नै पर्छ। ए एकचोटि मैले भनिदिएँ म दार्जिलिङ जाँदैन त जाँदैन दार्जिलिङ। जानुपर्छ तपाईँलाई। ए, जाँदैन भनिदिएको त फेरि जानुपर्छ, मसँग बेसी नबोल। ए तपाईँ यसकोमा त जानु हुँदैन। मैले तपाईँले देखाइरहेको छु। देखाउनुहोस्, क्या देखाउनुहुन्छ देखाउनुहोस्। ल अब जानुहुन्छ नि मेरोसँग? के बङ्गालीको बच्चा रे के के भाइ के बचाउनको लागि। ल हिँड्नु अब मसँग। अब यसलाई लिएर जान्छु। आमा पनि छैन र बङ्गालिया पनि छैन। अम्मा जी देखिन हमके कैसे छोड़ के चल गइलु, हमसे प्यारे न करेला। देख से बात नहीं छे, अपना सब जे साड़ी जे खरीदे छल ना त हमरा कते दर नहीं निक लगे, तै खातिर भाग गेलै छोरा। ए ऐसन बात बा। हां बुढा अब कस्तो लाग्छ? के कहाँ ले आए हमरा तू पटरू बना के? तपाईँलाई दार्जिलिङ सब यस्तै बनाएर लग्छु। के न ले जो दार्जिलिङ, कहीं छूट उठ जाए तो रास्ता में कोई काट कूट के खा जाए, के न ले जो दार्जिलिङ के। राम्रो छ यस्तैमा ठिक छ, हिँड्नु। रुका ना हम हे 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 ये न सुन त कनी ई तो पहने हो न। हां ओकरे साड़ी ना बुझाय है। आ ये पठरू बच्चा के त लग जाय छ। चौरीमा जाँदै छु यसलाई घाँस खुवाउनको लागि। आ ये त कहाँ कोनो बकरी पठरू छले जे तू घास खुआबै ल जाय छ? सही ई त बात बकरी है हामीहरूको हो। ये बगलिनिया आगे चंद्रमुखी हम छियो गे बम बम। ये ये हमार स्वामी के बकरी बना देले बा। जल्दी बना ना हमरा आदमी। अब सब तोहर चाल राज हम बुझ गइल बानी, ठीक बा? एनी घुरा ए तकर मतलब ई भागै छले ना। हां अम्मा जी। ए कथि मन मतलब है? आय तोहर निया तोरा दिमाग नहीं हो कर दे। के मलाई दिमाग छैन, म यसलाई दार्जिलिङ लगिरहेको छु। ए कते हिम्मत लग छौ त? आय इतना आसानी से तो हम ना जाए दे, हमरो नाम बंगालिया बा। बना। अरे बाप रे बाप, देखे देखे मार हमरा पटरू बना के ले एकरा मार मार एकरा। से तू मार ना तोरे बाप निकल गए। चंद्रमुखी हमरा पटरू बना के ले जात रहलु एक काट हमार बस चली ना तो तोहरा के हम बिल्ली बना के ले जाई। ना बना ना बना तुझे कब से करबो? अब जाई ना पहरने वाला ना जाई। जब राक्षस नहीं लाभ ना जब ये एते आसान बुझे छला जे हमर बेटा को वापस ल जबा। आय ले जाके देखता बेसी शक्तिशाली हुए जादूगर नहीं बने डनिया ही कहीं का नहीं तन। धेरै भयो आमा, फेरि तपाईँले पनि बनाइदिन्छु म। ए कते जादू छ हमरो बंगलिनिया से बेसी जादू। आय ले बना के देखता कथि करबा तू रे बम बम? एकरा भगा दी पहरनिया के, एकरा हम देखा नहीं सकै छु, बुझली कि नहीं? कथि करू हो भगवान, तू तो को घर वाली जादू करने मिलल। ई सब तो झेलनी पड़ती हमरा, कहां भगते यार खल्ला उड़ा दी एकरा घरे ले चल। एहन करतूत के एहन करतूत के करे है। मारी हमरा मार एकरा घरे ले आके मार देबे। चल ले चल एकरा। म पनि जान्छु। हां जान्छु वाली ओना कइले करे छ, ओना कइले कर छ। आए दिन के बाद हमर बेटा पर कोनो जादू टोना के ले तो सीधे निकाल देबो। जब से डर तक लागे चल। लागल हमरा एकरा। अब देखि गर्दैन आमा। अच्छा चल चल घर चल। चल अम्मा जी चल चंद्रमुखी। ये दीदी हाँ एगो बात कहू? कहू ना। कहीं हमरा बंगलिया जोरे बात करा दू ना। बंगलिया जोरे बात हाँ, करबा? कनिया जोरे बात करा दू ना। हेलो हेलो उठा ले का? हाँ बात करबी ले कर तुम बात कर। हेलो आये कनिया छी? हम छी। कतऽ छियै? ये हमरा नहीं मोन लगिब, कहू ना कतऽ छी, हम सुन भेंट करे आयब। कोन गाम में छी सो पूछ। कोन गाम में छियै? ये दीदी जेबी अहूँ नहीं? हाँ हमहूँ जेबै के। हम दुनू गोरा आयब अहाँके देखे। बड़ मन लग गेल या देखे। हाँ हे बड़ मन लगे केना दुनू लगे हमरा गाँव सुना सुना लगैत रहे आ काकियो रीति तब ने काकियो चलि गेल हब, अहूँ छी चलि गेल, टोला में एको रति नीक नहीं लगे। पहरनी सेहो चलि गेल या। चुप खाली पहरनी के याद ही भी हब। हे वही ना कनी याद चलि गेल। हाँ के ओने तो याद अइबे करते रहे पहरनिया के। छोड़ू हटाओ बंगलिया के कनी भेटे दिया। हाँ अच्छा त लू न दी अभी छी त कहे दे लड़की से ठाव पे आवेला। ये चलू ने दीदी कहल कि आवेला लू। राखि देलकन? हां राखि देलखिन। चलू न ओम्हरे कथु कथु खा लेब दुनू गोरा आ चलि जाय। चाउमीन मोमो खा लेब। स्वामी जी एक बात बताइए। बोलो। इतना दिन हम सब के ई कौवा बिल्ली बिल्ली सब के बनैलिए, रउआ कुछ बनैलिए? नहीं नहीं तुम हमको कभी नहीं बनाए, तुम सारा एक बार डरा दिया था लेकिन तुम कभी नहीं बनाए। तो आप हमारे पति है ना, तो आपको कैसे हम बना न। ए बुढ़ा सुढ़ा के चक्कर में न पड़नो, बता दिन चुमा पठरू बना के रल ले जाए, कहीं कोई काट के खा जाए तब तब आ त्यो बेला माया लागे न तिमीलाई। त के गर्ने, तपाईँ मेरोसँग दार्जिलिङ जानु के भएन। गर्ने, रसगुल्ला बना रहे, रसगुल्ला भाग यहाँ से भाग। हैन, म यहीँ बस्छु। ए चंद्रमुखी बोलो इसको my. कथी भेलै रे? जो तो एकरा नूडल जी का उसन देगा तो कुकर में। जो तोरे बहु छी कि ना तो तोय उसान ना हम नहीं। हमरा मिल के हमरे मारे। हाँ तो बगलेनिया सुन ना, आवे कर मुंह देखे के मन न करे छे। तुम हमको बंगाल ले चलो। हम नहीं जाएंगे। ले चलो यार, इसका मुंह नहीं देखना हमको। हम नहीं जाएंगे तो नहीं जाएंगे, मम्मी जी अकेले पर जाएंगे, ठीक? कोई उपाय लगा। हैं, ओकरा नहीं कही जाले, बुझली कि ना? उ कतौ नहीं जते, कोई जते ने त एकरा कही जाले, नगिनिया के डनिया ही के तो जादिन यो घरबाट म कहिले पनि। नहीं जेबे? आय हमर करे जी खेबे, हमर बेटा करे जी खेबे। न जाते से हो ठीक है माई, कितने सुंदर लगित रहले पहले, अब पटरू बना देले तो मोहब्बत कम हो गेलो हमरा जरे तोरा। भगा न, भगा न, कहीं नहीं जाएंगे। अब ये तोरा छोड़े के मन न करत रही, लेकिन की करू, व्यवहार खराब।